अंसा। हाँ, ये कथी भेल? सुतल छलियै केना? ये बैठू ना, पहिने कहै छी। कथी भेल, कहू। अहाँके उ मितिन नहि छल गा? हाँ। सती पति पार्वती। कथी भेलै तऽ कहू ना। हे, हम नहि हाँ। गेल छली मुखिया घरे पूछऽ लागी, टॉयलेट के ढौआ अइली कि नहि। आ ये अकेले केना चलि गेलै? हमरा केना नहि कहली अहाँ? हम कथी देखले से सुनू ना पहिने। कथी देखली, कहू। मुखिया नहि अहाँके मितिन के देखबै एना कऽ छलगा हाथ धैने यै। के माय गे! माय गई! आ उ अहाँके मितिन ही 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 हँसी छलगा। हौ भगवान, तब तऽ मुखिया ओते दही पैसा ओकरा टॉयलेट बनबला, घर बनबला। कथी दुन सब बतियाइ हे छलै, उ सब हम नहि सुनलियै। हम कहले पहिने हम जाइ छी कहऽ लागी अहाँके। आय, हम तऽ सोचै छलियै हमर मितिन मात्रे चुगली, आब तऽ एक महा लबरी भऽ गेलै। हे भगवान! यै, हम कहै छी उ छोड़ू, कैला अपना सबके बड़ ओहि दिन गारि पड़लक। चलू, ओकरा घर वाला के कहब, ओकरा पिटबाबऽ लागी। रुकू न, हम तऽ कहबे करबै अपना दोस्त के, तब देखबै छी थोड़ा। बाद में कहती, अब भी चलू। ये अहाँके मितिन हतै सकी, चलू। सार केहन है हमर घरवाली, खाहू ला मंगै छी तऽ खाइ ला नहि दे है आ नहि एकोटा बात माने हमर। की करू, बेकार यहन से बियाह कऽ लेली, पछताइ छी जाय बियाह बौआ। कऽ के। कथी करै छी दोस्त? आइए पिप्पी बौआ। हाँ। बड नीक छी अहाँ सब। नहि कथी भेलै, हम पहिले बाते नहि पहिले बुझली। अहाँ के वहाँ के मुंह पकेला 12 बजे से, कहू तऽ। तब की कहू, हमरा एक अपने टेंशन भेलै। कोन टेंशन, कहू ना। खाइ ला मंगली अपना घरवाली से तऽ खाइ ला नहि देलकै, कहलकै जाइ छी मुखिया घरे। कथी है मुखिया घरे? वाह, देखियौ देखियौ। सुनू ना, काकी, देखियौ। केना देत अहाँके खाय लागी? केना? उ तऽ मुखिया के देती भनसा कऽ कऽ खाय लागी। मतलब हम नहि बुझली। पूछियौ न, कहियौ ना। अहाँके घर वाली नहि, मुखिया जरे फांसल हब। अबे, मुखिया जरे? हाँ, हम जे गेले उ लेटरिन के पैसा लागी पूछा हाँ। तऽ एना के छलगा हाथ धइने उ मुखिया ओकरा देह पर आ उ हंसी छलगा। कहियौ कहियौ दोस्त आ हाँ। तब अहाँ ओकरा भाव बढ़ेने छी ना, फ्री में छोड़ने छी। आब हम बुझि गेलियै, सब बात बुझि गेलियै। आइ अबऽ दै छी सार बेटी के, तकर बाद ओकरा बाप से भेंट करेबै। थोड़ि दू, बढ़िया जकाँ बना दू। छोड़बै थोड़ा? दू एना में तऽ गांव के नाम उ घिनबी है। एहन कोनो रहली है घर वाली घर? हाँ, ओकरा कनिका बढ़िया जाके अथी करू, टोला के अथी कऽ देने कथी है। यही ला कथी कर छी अहाँ दुनू के बीच में? चलू घरे। अहाँ चलि एलियै मुखिया घर से? आइ मुखिया के बो हे, कहि दै छियै, हमरा बेसी मुखिया मुखिया नहि करू, नहि तऽ चीर देबै। केकरा करियै, केकरा? आँय, बजे ओकरा घरे कटियै, मुखिया घरे राखल। हे, हम नहि मारि सकै छी अहाँ। तऽ केकरा कथी घर में हम नौकर बन के रहू घर में आ तू मलकान बनबी? हम कथी केलियै से हमरा मारलियै आइ? कथी कहलियै? केलियै? हम कथी केलियै? ये मुखिया के देह पर छली एन्ना के हाथ धइने से। ए, तऽ ई एली झगड़ा लगबा। उ सही बात कहै ला आले तऽ उ झगड़ा लगबै बीच में, झगड़ा लगबै है, झगड़ा लगबै है, है। सही बात कहलकै उ। मारू ना, रुकी छला। है, एकोटा बात मानै छी हमर घर में? हम आँय? कते कहै छली, कते नीक हमर कथी मीत भेलै? होइतै। छोटरी दावे के मार। है, कथी भेलै? दीदी, अहाँ छोड़ि दियौ, बीच में नहि बाजियौ ओकरा दुनू के। है तऽ सय बहु खूना खूनी करते, अहाँ देखै छियै? अहाँ तऽ बात बाते नहि बुझै छियै। कथी भेलै? ई हमर बहू नहि है, ई तऽ मुखिया के बहू है। है, केहन बात पत्थर बजै गिरतौ छी? गानी वाला। हमरा केला गिरतै? टुनकी दादा, तू लात में। है तऽ मारो दंगा कर रहे लोक अपना घर में कि चौक चौराहा पर 10 गोटा देखला जे बड़े मारि मारे छियै। काम ओहन कैला करतै से? कहियै, हम कुछ नहीं कहियै, ई दुनू हमरा मार के बुझ देखै छियै। कते तो सत दुनू के साथ बात। रुको, अहाँके मुँह में है बदर गिरल, जे कहैया से बुझै छियै? ये दीदी, हम नहि कुछो बाजै छियै। मुखिया छलियै, एकरा देह पर एन्ना के हाथ धइले। हाँ। कथी? हाँ, तऽ सुनू, काल्हि खुमा अहूँके देह पर एना के हाथ धरत। हे, चीर फाड़ि दे। लबर सट की कहीं के ए, झगड़ा काकी। लगबै, शांत रहू। बात है बौआ, मुखिया के चाइले चलन खराब है। ओहि दिन हम जमे गोरा गेल रही तऽ चश्मा एना कऽ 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 डिठियब, हम तखने बुझल करम जरुआ के हन। तब बुझलिए काकी, मुखिया ओहन है तो ओकरा घरे ई बेरी बेरी कैला जाइ है। हाँ। हम ही देखलियै, एन्ना कऽ के छलियै हाथ धऽ के, एहन कोनो चलि रहली है। आय, अहाँ हाथ धरी देखले यार, कुछ देखले आय? हम नहि कुछो देखले, हमरा लाज लागि गेल, हम अपने चलि अयली ग। तब केना कहि देली आय? अहाँ चिन्ते नहि करियौ हे, भरि पंचायत में सबसे ज्यादा अहीं के माने छियो। छे टाटी वाला हे बज्जर ने गिरतो तोरा आय मुखिया छे के कथी छ तू? कथी भेल? आय कथी ये भेल? टुन के गइरो को बज्जर खासु के बात खाओ का कांगी के यखना चप्पल खोल ये आदमी अन मुखिया। कथी भेल? टाटी वाला तू भाग अइले से भाग। हाँ। मुखिया हाथ में पिलुआ फाड़ जेतो गाल ही पड़ जेतो तोरा रे मुखिया घर में तोरा आग लाग जा बज्जर खासौ मुखिया। आइ, तू हमरा यहाँ सुनू। तोन मौगी नहीं समझ। सुनू ना, कथी भेल? कथी सुनू आय? कथी भेल? भौजाई छियौ भौजाई छियौ भौजाई छियौ भौजाई हमरा जोरमा देख ना मौगी नहीं समझ हम उ छियै भर गाँव के नंबर 1 मौगी ओहन नहीं समझे हमरा चीर के तो राख देबौ तू रुक तोरा सबके छोड़बौ ना तोरा सबसे तो हम फर्चिया लेबौ अकेले। मारि देतै। मालिक केना छोड़ के भाई के लिए हमरा मारि देलक। हम केना होतो नेता छी सर, हम जे मारि खा लेबै तऽ कोता मुँह देखेबै। मारि खेले तऽ मारि खा लेले कोई बात नहीं। पछाड़ी अबे देख नहीं आबे है एते हाथ फुला देलक मारि चप्पल से मारि चप्पल। बीच में बाजा के आदत तोरा बेसी रहे नहीं बैसते नहीं ना कोई। चलो बाहर निकलू रूम में चलो। बाप रे ए ई बात है तब बिना देखले केना केकरो घर में झगड़ा लगा देलियै आ नौको दया के मार खिया देलियै। तीन हम तऽ कहै छलियै एकरा बेगर बुझले सुझले नहीं कुछो ये यहाँ सब एके मुँहे खाइ छी एके गारे हगै जाइ छी आ एको रत्ती दिमाग नहि लगबै छी। आधे आधे बात सुनली आ गाँव में झगड़ा लगैली। कहाँ आइ हे कुछो कहली? करहा पर हाथ देख लेल तऽ ओकरा साँइ से मारि खेला देखला जेहने करनी ओहने भरनी ओकरा तऽ लागि गेलै आ बेचारी निर्दोष आदमी के मारि खिया देल है। काकी सबसे खराब तऽ ई सारा दुआई के नाम ना मार देलकै या। देखियौ खराब कोई नहीं होई है चढ़ल पर जे सिक्का ओ सब कहि देलकै तै पर ओ तमसा गेलै। ताहि दुआरे तऽ पीत लहरि गेलै। आ जमे दिना तऽ तोही मारै छह ओकरा की भऽ गेलै? चल गे चल। का एक हफ्ता से हम नहीं छी मारने काकी झूठ फूस के आगि नहीं उठाओ हमरा पर। सबसँ बड़का लबरी हमर दिया हाँ, हम सबसँ बड़का लबरी। हमरा की कहू तऽ। बुझाइया अहाँके दिया दुनिये खराब। हाँ तऽ नहि जाके हमरा पुतहुआ से जमे बात पूछि लै हो कहि अबै हो आ पूरे गाँव में बेना बाँटि दी। काकी हमहूँ ओकरा देखैत रहै छी छौड़ा सब पर केना नि केना तक तऽ हम जाइ छी केकरो कहऽ। ताकत दियौ हमरा यहाँ कहि देब खाली ताकत दियौ आ कहियो पकड़ै छै तऽ सनकोटा उड़ा देब जमे गोरा मिल। हाँ हम यहाँ लबरी फुसियाए वाला चक्कर में नहीं पड़ै छी। हाँ जा देखियौ ये कते सतवर्ती बनि कऽ गेलै ये खियल ही दिन सँ दिन खियायल जाइ है। काकी की कहू हमर मितिन हितै से की वाह हमरा साँइ के छली फुसला लेने। कहूँ तऽ छी तेहने ओहन सँ ओहन सँ जते मितिन लगवाला अपना साँइ के विदेश पठेने है विदेशिया ढौआ लऽ कऽ चमर चमर करै। हम जने ध्यान देती तऽ एकरा तऽ चूस लेतै ये आप उड़ा के नहीं फसल। केहन बात करे देखले झूठ ओ बजै काकी ओकरे कहला से हम मारली उ खाली कहे मारू मारू खाली हमरा उसकबै छै। हाँ तऽ अहूँ के जे मौगी कहैया तै पर उड़ै छी मरद लगमे तऽ बैठल होइया नहि। हमर बेटा के देखियौ ड्राइवरियो करै है तऽ केकरो कान बात में नहीं रहै है ढौआ पठबै है कमाइ है घर में रहै छै। जा बाजी कहलिए कंट्रेक्टर में कम से कम हमरो राखि ले तऽ नहीं राखलकै। अहाँ नहीं पौबै पौदाम बड़का बड़ीटा के बस है नहीं पौबै ताहि दुआरे नहीं रखै। हम कहलिए पैसे हम उठेब। गान्ही वाला तू ईटा कपड़ा उठेबे तऽ अहाँ नहि होतौ। अपना घरवाली के डाँटि लिअ जे ओ दोस्तीनी जरे रहैया मितिन जरे ओ मितिन कोनो जोगरक नहीं है। होतै। हाँ आ एगो बात कहै छी कोनो जरूरी पड़े तऽ मुखिया घरे अकेले नहीं चलि जाए बुझलियै। ओ ने तऽ गंडा केहन है हमरा फैला में पड़बे नहीं करै है नहीं तऽ गोटा गोटी का एक बाजी पिटने रहियै तऽ मोछ कटबऽ लगलै पहिले किरल किरल मोछ छलै। हाँ हमही पिटली आ आब देखियौ आब एहन कऽ देबै जे टकला नहि बनि गेलै तऽ फेर कि पूरे झोटा उखाड़ि लेबै हम। होतै काकी। हाँ, हमरा संग कऽ लेब आ हम आब जेबी तऽ कऽ लेब अहाँके हम संग। होतै होतै। चलू घर जा गानी वाला तू रुक बदला से देबू। इंदिरा आवास के ओते रुपैआ देलको 3-3 लाख तऽ कथी करतौ ओहो नेतवा। केहन लबरा लबरी सब है गाँव में भगवान दया से हम बचल छी। हमरा बारे में जे केओ बजती तऽ चीर देबे सीधे। आ केकरो हिम्मत है बजऽ के। काम केला ओहन करब से बज। भौजी प्रणाम। हाँ प्रणाम। कथी भेल? केना छी? केला ते सटि के आबै छी बैसल आइ? अहीं अहाँके दियोर छी तऽ कनि सटि गेली तऽ कथी भऽ गेलै? देखी तऽ घुसकली कि नहि घीच देब चमेटा। हे भगवान, ओ बात सब काम छोड़ू। से काम राखू। कहू। कहलियै कथी? कथी? टॉयलेट वाला पैसा अहाँके चलि आयल। चलि आयल है? हाँ। आ ये तऽ हमरा मालूमो नहीं है। ओहिमे मोबाइल नंबर नहीं जोड़ेने छियै अकाउंट में? हाँ जोड़ेने छी की। तब मैसेज केला नहीं आयल। मैसेज? हाँ। जेबी तऽ चेक करबी आयल है बैंक की। जायब अहाँ चेक करा लेब, हमरा 2000 रुपया दऽ दू अभी। 2000 पहिने पैसा आयल होती तब ने हम देब अहाँके।